ओ दीदी तेरा क्या होगा रब जाने, सुना है मेरे जीजा जी फिल्मी है। हाँ हाँ हाँ, ऐसे तो तोहर जीजाजी हमेशा इंस्टाग्राम पर फेसबुक पर रील बना बना के डालत रहे हो, सच में। सही में? हाँ। कहत रहे छोरी सब गए कि जीजाजी के देखलिएगा। अच्छा लेकिन जे बात है बड़ माने हो ना क्या? बहुते हमरा माने बताना छै। बताना बताना, सासुर में केना केना रहै छै जीजाजी, केना के रखै, बताना बताना। केना के रखै है? हाँ। बतबै छियौ। हाँ। पहिले जे तू शादी कऽ के जेबही हाँ। तऽ आराम से तोहर जीजाजी, माने तोहर जीजाजी नहि, माने तोहर घर ला हाँ। ए, का पकड़, हाँ, कैसे पकड़ के और फटाक से निकल बता दे। हम तोरा सुनै छियौ जे हमरा तोरा के पकड़ै छै डरली कहीं के नहीं तो। तू एक कहली कि जीजाजी केना के, हाँ, अंधेरे में की की होय है? अंधेरे में की की होय है? सब बुझल गाय कहली कि के? हंसी मजाक तऽ होते रहते। हाँ। नैहर में जे छै तऽ नैहर के लुत्फ उठा ना। ई बात तो तू सही आम कहै के छी। महीना छै कि आम ने कतौ खाय के मन करे? हाँ, आम में खाय ला तऽ हम ओतऽ से भागि गेलियै। हाँ तऽ चल ना कोनो बताउ। गाछी में जाके एकदम गाछ पक्कू मीठा मीठा आम खाइ छी। बताउ फूफी। हाँ। अपना सब पर कते आम खाइ छली पेड़ पर चढ़ि चढ़ि कऽ बुढ़वा के गाछी में। हाँ, लेकिन तू तो शादी करके चल गेल, हमरा अकेला छोड़ देले। लेकिन लेकिन जे बात है, अरे हमर देवर जी कुमार छै, चल तोरा शादी करा देबो। ना बाबा ना, हमरा नहीं करे के शादी, शादी यानी कि बर्बादी। ताहि दुआरे तोहरा दह। अरे तऽ चल आ चल। गन्ना के गाछ। की बार आम के कते नुकसान भऽ रहल छै, कोई पूछै नहि छै। आम के चूचू गिर रहल छै, आम के पत्थर लागि रहल छै, कोई नहि पूछि रहल छै। आम के तते फड़ल छै, घिना गेलै आम सब। ये कथी भेल? अनलियै पानि? जब पानि एलियै। किछु लऽ नहि लेलियै नाश्ता सब? नाश्ता तऽ खाइए, खाना खाइए कयल छलै, तऽ आब नाश्ता कथी करबै? देखो, अहाँके हम कहने छलहुँ ने ने, आब से नहि हैत। हम तऽ कहलियै आँय? खाना खा के गेलियै हँ। हँ हँ, एतऽ बुझै छै भानस करै छियै हम। आँय, खाली बुझै छै आमे खेने रहबै। अच्छा ठीक छै, हम लऽ के आउ घर से कतऽ खाना? घर जायब, एतऽ रहू आब, आ भूखे टेटिया के रहू। आइयो हँ, नहि जाइ। सब बात तऽ अहीं बजै छियै। घर नहि हमरा जाइ अहाँ छी। की कहै छै से कहू। आब एतऽ सुतू, मच्छरदानी लगबै छी। गे दैया, गे दैया, ई मनसा ठीक है पगला गेलै हँ। आँय, दिने देखार हम जाउ सुते ला? तऽ अहाँके कहै छी दिन देखार, आँय, आ राति के कहै छी तऽ राति के कहै छी हम नहि जायब, गर्मी लागैया हमरा। हँ तऽ गर्मी लागे है तऽ कहबै नहि कि गर्मी लागे है? तऽ गाछी मे नहि ने गर्मी अरे लागल? बूढ़ भेली, अब हिसाब किताब से रहल करू, जवानी वाला नहीं ताकू कि जवानी में जेना करै छलै तेना बुढ़ापा में हम करबै। अखन के बूढ़ भऽ गेलियै? नहि, अखन आँय, अहाँ बूढ़ भऽ जवाने गेलियै तऽ छी। दिल नहि हेतै? अच्छा चुप, आब, हम आब। देखै छियै आम सब आंधी तूफान आम बड नहि- आइले है, देखियौ बारिश के मौसम भऽ गेलै है, आम सब गिरल होतै सबटा बीछ गिरल के दियौ, राखि। गिरलै तऽ कोइ नहि छूतै, एतऽ रहबै तऽ के छूतै आँय? आ छूतै आ कोइ लऽ जेतै बीछ के तऽ की करबै? तऽ की भऽ जेतै? खाय वला चीज छै, 10 गो खा लेतै। कैला केकरो बाबू के गाछी है, केकरो बाबू के आम लगा ले, कोइ लऽ जेतै? आब एहि बेर कते घिना गेलै, चू चू गिर रहल छै, आ से देखै छियै पथार। हाँ, आम में कते रुपैया लगैले छियै, कम से कम ओतबे तऽ उसलैते ना हमरा। सब उसला जेतै। आउ ऊपर, ऊपर जाउ। या ई बुढ़वा के कनको लाज लिहाज नहि होइया हैं? कैदा में रहब तऽ फायदा में रहब। देखियौ तऽ आंधी के मौसम आयल है, आम सब दुनिया के पथार लागि गेल होतै, जाके गाछी में बिछबै तऽ नहि होयत? गाछी में जाइ छी बिछै ला, के छूतै गाछी में से? सुतू, आराम करू। आराम कखनो करू, होइ छै। आराम करू, खाली कखनो एनी टाइम साथे करू। सुतै ला चाहैत रहै छियै, राति के सुतै छी साथे, कहै छी, हमरा लाज हमरा गर्मी होइया। लगैया। पहिले वाला नहीं है जे छोट छोट धिया पुता छलै तऽ जे मन से करै छलियै। हाँ, आब बूढ़ हाँ। भेलियै तऽ बूढ़ छियै तऽ हिसाबे किताब से लाज ने लागै रहबै। छै। लाज लागे के की? जखन के अपन छै तऽ लाज की लागे? हाँ तऽ देह से हटि के रहू। देख देख, हमरा गर्मी लागै। छुआ जेबै की? जहिया से हमर कनिया नहिरा गेलै तहिया से हमरा एको रत्ती नीक नहि लागैया, किएकि नव नव हमरा बियाह भेल। आँय, आ जकरा नव नव बियाह भेल रहै छै तकरा तऽ पता हे हे केना रहै हे नहि रहै छै। आँय, आ तब हमर कनिया नहिरामे जाकऽ बैसल छै। कते दिन कहबो केलियै ससुरजीके फोन पर से बाबूजी कनि बिदागरी करा के दऽ जाथुन ने बेटीके, आ से हमर ससुरजी कहलखुन से पाहुन यौ दिने नहि नीक होइ छै से हम दऽ दैयै। आँय, कहियो कहै मलेमास छै तऽ कहियो कहै भदवा छै तऽ कहियो कहै गहन छै। आँय, सब दिन सब रङ्गके बात बाजै। आइ हम अपने से अपना गाँवमे नीक पंडित पंडीजी लग जाकऽ आ पतरा देखा कऽ आ नीक दिन तका कऽ हैया जा रहल छी। आइ कनियाके जाइ छी बिदागरी करा कऽ लऽ आबै छी। हँ, ओनाहितो इंस्टाग्राम पर जे रील बनबै छी तऽ कैमरा पकड़ैवला कोइ रहै नहि यऽ। हँ, आ कनिया रहै छै तऽ नीक लागै छै कनि, कमसँ कम कैमराके एंगल तऽ पकड़ने रहै छलै, मोबाइल तऽ पकड़ने रहै छलै, आ हम अपन नाचि नाचिके नाचि नाचिके वीडियो तऽ बना लै छलहुँ। आँय, आइ जाइ छियै अपना कनियाके बिदागरी करा के लइए आबै छी। नहीं पता पपे दो बहुते दिन के बाद एते दौड़लिए वहाँ। हाँ, जैसे शादी कऽ के गेलिए वहीं से एलियो तब आब दौड़ रहे थे। अच्छा, पता है केकर गाछी है? केकर गाछी है? झूलालाल बुढ़वा के गाछी। झूलालाल बुढ़वा के? हाँ। लेकिन झूलालाल बुढ़वा के देखे दोनों प्राणी और के गन कर रहल है। ये दोनों प्राणी तो सुतल है। अरे सुतल है तो एकरा से कोन मतलब? अपना सबके तो बस आम खाए से मतलब। गई फोफी बुढ़वा के चश्मा। थोड़ा आम खाए तो पहले। हाँ गाय देखी ना पकल पकल आम। हाँ, पकल पकल है। हे, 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 हे। गई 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 टूट। बाप रे, गई तोड़ लो। हे, जा। और तोड़ ना, चल ना बैठ कर खाई छी। मार दे मार दे, कपार फोड़ दे, मार कपार। हाँ हाँ, हाय हाय मालदा या खाय में बड़ा निक लगते, गम गम करे छी गे। ऐसा पहले के बुढ़वा उठा चल लगा तो गाछ पर बैठ कर बुढ़वा के बिना ते फेंक दे। खाय के आम के निक अथी ले स्वाद ले छी। बुढ़वा बुढ़िया चानी काटत रहो मच्छरदानी में, मच्छरदानी में चानी, मच्छरदानी। सीटी हवा में को चल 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 गाछ पर बैठ के खाय छी मालूम। यो यो की भेल ये? उठू ना। हमरा कखनो बुझाइए कि चैन से नहि कोई सुतल। अपना गाछी में आम तोड़लकै है, हमरा आवाज अयलक है। सपनाइ छियै की? नहि यौ। रतौनी सब भऽ गेलै हन से कखनो सपना चैन नहि देखै छी, ठीके में कहै छी। अहाँके नहि विश्वास होइ है तऽ अहाँ उठि के चलू हमरा चलू साथे। अहाँके इएह चलू तऽ। बुझायल यऽ तऽ। हम कहै छी ने कोई आम तोड़लकै है। गे दाइ गे दाइ, के कहाँ छै कोई? कतौ तऽ देख नहि रहल छियै। आहा घुसकिया। हाँ के फूफी, एते आनंद सासुर में नहीं थी। घर से तो बाहर निकल नहीं दे, मुंह कखन उघारी नहीं देते हमर सास। लेकिन जे बात है तू जहिया से सासुर से आयल छै तहिया तऽ हमर बाहर आबि गेलै। ए हाँ। हाँ। ए अभी नहीं जाए वाला छु हम। ए, सोमारी मारी को के जब आराम से के स्नैप शर्ट को के। हम्म। बड़ा निक लगतै, लेकिन जे बात है भेटा जाय पूरा सोमारी करबे हम। चमड़ी उधेड़ लेबै। चमड़ी। आम खाय में कते नीक लागै छै गाय। सब दिना कब कते चोखगर हो के आम खा रहल है जेना भैया बाप के गाछी है तेनाही। आगे ए के धोचिया तोरे ला गाछ लगेने छै। तोरा सबके लाज शरम नहि लाज शरम नहि होइ। गै बचबा खौकी, गै बचबा दही। उतरे छै गै, उतरे छै गै। काका काकी कहाँ कीन के खेतै से नहि। नीचा उतरबे कि ना उतरबे? सारा दंड जुर्माना लेबो तोरा बाप से आ माय से। कथी समझ के आम तोड़ली गे? ई गाछी तोरे है? त केकर है? तोर बाप के है? माइन के नहि होइ छौ तोरा खेल। पते नहीं कि गाछी तोहर है। नीचा उतर के टांगरी ना छिटका दो। नीचा उतर दो। मुंह की ताकत छै, ढोची नीचा उतर ना। बाप रे, तऽ टांग गाली के तोड़ गाली देतौ, अहाँके जल्दी तोड़। कि अपना गाछी में जरूर कोई घुसलै है। पंचायती आम बैसेबौ। तोड़लकै है हमरा गाछी में। ए देखा, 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 देखा। जूठा फेंकै छै। देखा। रुक ना काकी, उधर देना, रुक ना। हे उधर दे, उधर दे। ए ए उतरै छै कि नहि उतरै छै? उतर, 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 उतर। नीचा उतर। उतर, ए फूफी उतर, उतर, उतर। नीचा उतर। उतर। उतर नीचा। फेर कथी ले? के है, के है, के धक्का मारलक हमरा? ई के है? हाँ हाँ, चिन्है छी अहाँके? फोफी नाम या ना अहाँके? हाँ हाँ। पुतहु छी। आ तऽ हमरा तऽ सरहजनीये लगबै तब तऽ आँय, हमर इएह गाँव सासुर भेलै। कनि देखा मुँह। अरे बा, आय, अरे अरे तुम ही ने धक्का मारा था अभी। मिलना ई तू ही धक्का मारा था ना? मार देबो तू के हम काकी। अरे क्या हो रहा है ये सब? तब हमरा क्या हो रहा है? कबड्डी कबड्डी खेले, कबड्डी कबड्डी। अच्छा, कबड्डी कबड्डी खेले। कबड्डी तो खेला। कबड्डी उबड्डी कोई नहीं खेले है। हमरा गाछी में ई दुनू धोचिया आम तोड़ के खाय चलत। अही कहियो त बौआ यो, ई हमरा गाछी में आम जे तोड़ के खेलके, एकरा पर दंड जुर्माना देबै कि नहीं देबै? अरे बाप रे बाप, बुझक तऽ कते लज्जा वाला बात हमरा कहि देलक। हाँ, बुझक तऽ नया नया कुटुम्ब के एहन बड़का बात कहि देलकै, कते बेइज्जती वाला बात कहि देलकै। ई सारा बेइज्जती कौन सुना रहा है? ये मेरा कन्या सुना रहा है ना? हम नहीं छी अहाँके कन्या। अरे वहाँ है ना तुम्हारे बगल में साली। हाँ हाँ, ये है ये है। अरे इतना बड़का बेइज्जती काहे सुना रही है? अब बहू अखन की बेइज्जती भेलिए? पंचायती बसे वहाँ पर। अरे अथी पर अब मनसुख होकर छोड़बै नहीं, दर्द लेने छोड़बै नहीं। अरे। आ लगते झापड़ आ तब ठीक ना फेर। हाँ, हमरा जाय दा, हमर कोनो गलती नहीं। हाँ, हमर कोनो गलती नहीं। तोरा जाय दियो। बाबू के चमचागिरी त तूहे करै, बाप रे दुखाई के बाप। टोल पर तूहे बिगाड़ ले छी। तोरा त शुरू से आदत। ठीक करे छै, ठीक करे। बाबूजी, बाबूजी, हम हाँ। भी जमे छी, नया नया हमरा बियाह भेबे केल, अब भरल पंचायत में लऽ जेबै यहाँ हमरा तऽ कते बड़का बेइज्जती के सामना करे पड़तै। ताहि दुआरे जे भेलै से भेलै। हाँ हाँ, अहाँ बुझा देब। माफी मांगि रहल छी हम हम अपना कोन बात कन्या के छी, तरफ हाँ। से। हाय, कथिया चला के चला। माफी मांगला से काम नहीं चलतै। ई दुनू आम खेलकै है त जुर्माना अहाँके भरे पड़त। पंचायती बैठाल, तकर बाद कोनो समस्या के हल होतै। देखियौ, एहि बेर आम ततेक नहि फड़लै, एहि बेर तऽ आम लोक पुछबे नहि करै छै। आँय, आ एगो आम खातिर एते बड़का बात, तऽ ओहिके लेल हम क्षमा मांगै छियै ने। आँय, जे जुर्माना अरे सब घूरा चोरबै छलै, सब कोइ पंचायतिये नहि बैठल जा। जीरा दीदी, यानी कि सुरैया से तुम चोरनिया के काम करता है? ओ, कहाँ गेलै? या ये लोही वाला काज करता है? जीजाजी, हम ना अहाँके कनिया। उ नहीं। अरे जी, चल ए। ना से कोई चले, हमरा बाप केकरो रे। कदीमा तोड़ के लावे के है, केकरो कदुआ तोड़ के लावे के है, केकरो अभी घूरा तोड़ के बाबूजी। लावे के है। यौ पाहू, हाँ। आब हम माफ करै छी, अहाँ अपना कन्या के लऽ जाउ तुरन्ते। हाँ, हम आइ के आयल। हाँ। उएह बिदागरी करा लेबै लए तैयार छलियै, हम लऽ जाइ छियै। ठीक छै, छोड़ले छै कनिया के, ताहि दुआरे साँढ़ बनल यऽ। माय बाप माफ कऽ देथिन। उ हम नहीं। ठीक छै, अहाँ जे माफी मांगले ताहि दुआरे हम माफ नहि कऽ देलहुँ। करबै। ओतऽ माफी नहि देती रहू। चलू। हाँ, चल, अरे छोड़ू ना। अरे हाँ, ले जा। अरे चल। अरे हम नहीं अहाँके कन्या छी, अहाँके कन्या वाह या वाह, अहाँके कन्या गज होची तू जरा तपस्या साथे। उ आम नहीं जाएगा फफिया। अरे हम नहीं। चलो ना जी, आम आम नहीं जाए, आम खत्म नहीं होते जब तक नहीं जाए, हमरा नहीं जाए देगा गाछी में। भाग। जीजाजी ल जेबै। आइ जे यहाँ नैहरा में आबि के ई चोरी चकारी वाला काज जे करै छियै, लोही वाला काज करै छियै, आ इएह आदत अहाँके लगले चलि जायत सासुर में। सासुरो में एनाहिते करबै आइ, तऽ सासुर में कते बड़का बेइज्जती हैत अहाँके से अरे पता वही यऽ ने? दुआर, अरे वही ई दुआर। नैहरा छै कन, अहाँ एहि गाँवके बेटी राटी छियै तऽ अहाँके छोड़ि देत। आइ, आ हमरा गाँव जेबै तऽ अहाँके कोइ छोड़त? आइ, आब गाँवके नहि चोरी पुतहु भऽ कऽ चोरी करबै, चोरी सब करबै तऽ नीक लगतै? आब नहीं चोरी करबै। कान पकड़ू, कान जो पकड़ू। कान पकड़ै छियै। कॉफी साली जी। हाँ जी। अहूँ तऽ कम से कम समझदार बनू। हाँ। ई छोरी अभी तऽ मात्र हम बिगड़ जाइ छी, वरना हम सुधर जाइ छी। नहीं, तू ई सब हमरा गलत बिगाड़ काज देलही। भेलै, गलत काज भेलै। लेकिन आब सुधर आइ जेबै। आइ देखियौ, आइ ई बुढ़बा बुढ़िया की कहलक से भरल पंचायत में लऽ जेबै एकरा पर पंचायती बैठेबै। आँय, भरि गाँव के लोक सब ओतऽ बैसल रहतै, 10 रंग के 10टा बात बाजतै। आँय, तऽ कते बड़का बेइज्जती के सामना करे पड़त। सही बात। की झूठ कहै छियै? नहीं, लेकिन जे बात है जीजाजी, जीजाजी आम खेला से पेट तऽ भरि गेलै, ओ, ओ, हाय, मुदा मन नहीं भरलै। चलै छी, हम चलै छी। हाँ ठीक है, अहाँ जाओ, हम अगला हम लऽ जेबै। चलो, तुमको हम बाप के 10टा बात कहेंगे आ तकर बाद विदाई करा के ले जाएंगे। हाँ चलो। चलो। हे भगवान, सबके बेटी दिया मगर हमरा सन के बेटी केकरो नहीं दिया, दुश्मनों के नहीं दिया। एक दुख घर से बाहर निकलल सौरी ना जाने कहाँ है, की करे से न जान। भर दिन घूमत रहे अगर ये फोफिया के साथ में, आ कत्तो रहे ऐसे न जान, जाए से देखे ला। चलो तुम। हाँ, चलो। हाँ, हाँ। बाबूजी, बाबू। गोर लगता है। हाँ, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। हाय, कथी खुश रहो, खुश रहो कहक। हाय, अहाँ तऽ एक नंबर के पति छी। हाय। पति तऽ ई हमरा बना देलक। भाग। एक नंबर। अहाँके हम कतेको दिन फोन कऽ के कहलहुँ, बाबूजी नीक दिन देख के यहाँ बिदागरी करा के अपन बेटी के दऽ जइयौ, आ से दऽ गेलियै। बिदागरी के हम कहै छी करे ला, मगर एकर में एकरा मन भरन है, आ ई छोरी के मन भर गेल है। ई फोफी के साथ में एक दिन से निकल हम घर से सबटा बाहर। बात बुझि गेलियै। हाँ, ई बेटी के छूट देने छथिन, ताहि दुआरे ई एतऽ रहि के अब भरो दिन गाछी वृक्षी में बौआइ छै, आम ककरो तोड़ि लै छै, ओहि लए 10टा बात कहनी सुनै छी। बाप रे बाप रे बाप, ताहि छी, दुआरे छी, हम छी। नहि रहऽ देबै। ई नेमहान होके हमरा बेइज्जती कर रहल हन, हमरा से आज तक कोई नहीं बेइज्जती केलक। बताओ, नेमहानो हमरा बेइज्जती कर रहल है, सब हमरा बेटी के कारण। ताहि दुआरे हम आइ रहै नहि देबै। आइ के या अखन के अखन हम लऽ के जेबै, आब घरो पर तक नहि न रहे देवेला। आब एक घरो क्षण पर भी नहि नहीं। जेबै। नेमहान, घरो जाके जरूरत नहीं छै, एमरे सेमरे का लऽ जाओ, एक क्षण भी नहीं। आ सुनू, आबे के जे नाम लेत नहिरा तो हम कहै छी एकर बाप उल्टा बांध बांध देब एकरा। ठीक छै। बस ठीक कर दो तोरा। ई जाथुन, हम बड़ा जाइ छी। तोरा मन बढ़ गेलो। जाइ छियै लऽ के एमरे से एमरे। नेमहान, एगो हाँ, हाँ। पहुँचते हमरा फोन कऽ दे। ठीक छै, ठीक छै। बाबू, हमर कपड़ा अतै छै। अरे चलो चलो। लऽ के अबो, जो भाग जल्दी जो। चलो, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब। हाँ आइयो, बेटी डाटी के शादी बियाह कऽ दै छै, जते सासुर बसते ओते बढ़िया कि नहिरा में रह के ई चोरी चकारी वाला काम करतै, लूही वाला काज करतै। हाँ, नीक केदा छै यौ। हाँ, कुमारि में जे केलहुँ से केलहुँ, आब शादीशुदा भेल। हाँ, अपन सासुर में रहब, जतेक हाथ पैर समेट के रहब ओते बढ़िया। हाँ, ताहि दुआरे जे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर कनिया केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, नहि तऽ बड़ा बेइज्जती के सामना करय पड़त।